इस भाई बड भूख लागि गेलो। तोतरा बा हम नहि बेटा। साला ई तोतरावा के चूना लग। एकरे आइ चूना लगा दै छियै। पतिया बहैया मथल ततैया। रे सुन ना। गाना गाबै छी बाप ने ला। तोर कते नीक स्वर हौ, मन करी तोरा से एकटा गीत गवा लेती। गाना बाप ने गाना एक बार। गबी तो गबी एकटा। आवलो दैयौ। गाना गाने। हमरा तऽ एते दो दी दाबी ती दाबे। एके दाबी हौ। जे आबे से। जे अभी से सुना ना। तू नहीं आओ तऽ सुन। हाँ। पतिया बहैया मथल ततैया। नहीं सुनबो कहलो सुन एकटा बात कहियो, चल ना कचरी सब खाए। बच के हम नहीं खाइती, उ सब खराब चीज होइते त। ए सुन ना कहलो हम ही तोरा खियबो आइ। तू? हाँ। अरे देखी भाई, ओना खाइ ते त मन हमरा नहीं तरैया। हाँ। आ तू सब दोर लदबी थे त तल 10-12 गो समोसा खाइए लेबौ। दू गोटे चल, कथी चल। सोचै छै, चल ना। हाँ? खाबै छै ने। ये खियौते ने, हाँ, चल ना। तब चल ना। आ जे घटि जेतै ओकरा लए सेहो नहि पुगतै तऽ हम चिते छी। चल चल चल। तब चल ना, खा लेबौ ती। तऽ कचरियो सब छान रहे, कते गहिंकी सब घूर घूर गेलै। कतऽ छै बौआ गै? चाय बनबै छी के माय, जल्दी कर ना तू। हे गहिंकी सब कते घूम घूम जेतौ, जल्दी जल्दी कर। हाँ, तू एते धीरे धीरे करबी तऽ नहीं घुरतौ। गे हम धीरे धीरे करै छियै, हम धीरे धीरे काम करै में छियै। नहीं होते ना। चल ना। सुन ना। ए, एलो तोहर के हाथ सब। कथी सब खेबी तू? हैं? आंटी, ताजा ताजा कनि की। ए, आंटी के थार चुप। या या बैठ बैठ बैठ। ले तू अपने हिसाब से ले, बोल बोल हा के लऽ कऽ चलि एलियै। ए छोड़ ना। जय चाची दौड़ लदी दियो दे। चल या चल या या चलू। बैठ अब बैठ। की तरह लाडू नो खाओ। या बैठ या। हाँ रे वही बैठ भी की ततरी दे देती थी तो मुंह में तो पानी तप तप तू ही जाए। ये ताजे ताजे देता है। बैठ बैठ तब ना। सुनबै तऽ देबो, बस ना तऽ। बैठ बैठ। चाची कथी कहै छै? ये तो बात सही है। कथी? ओना तो हमरा ई सब खाइ के नहीं है, मन रहे करीन। हाँ। आ तैयो लेकिन तोरा हाथ से तो ततरी बनबी थी। हाँ। स्वाद मन तरत रहे और तेजते के तेजते रहती। ए तू कथी, तोहर बापो हमरा हाथ के कचरी ते खाइ। हमर बाबू तती हमरा बाबू से बाबू तोहर हाथ के ततरी ततित रहे तो। खरा कते बाप से देने है। काकी तोतरा के बात नहीं सुना, दही चप सब कचरी सब दही एकरा। हाँ के। नहीं खीबी छै आइ एकरा। चाची दही ना ई सब जीवित है, हमरा दोनों खाई तो मन नहीं हवा। जबरदस्ती दही थी खा लेबे के। गे बौआ फूलो। हाँ रे माय। एने रे। या आबै छी। बैठ ना। गे कथी करै छै तखन से? देखी थी। कते बढ़िया होई। सामना के घर दे। लुकुर बहनी छुटलू तोहर। थार एमे हमर तोन गलती देखी न कते बढ़िया होई। और कारी छे बही तो मुंह तेल में डुबा देतो। चुप शाम से बैठ नाश्ता खो चुपचाप। आता हो। दही चाची। चाची। कथी कहै छै बौआ? ततरी दे ना तपले तपले। ला। आ सबसे बढ़िया लदी छै। नहीं। खेबो कर ना। वो ना। कथी भेलै गे फूलो? के मांगी तो हाथ छुए या तो तोरी। आए हाथ धुई लिए के ई रहलिए पाचे तेहन आदमी चाची धुते जे दाइ तोल बेटी। तो बचल खा। आ थोड़ू थोड़ू हमरो आर के लाओ। खो खो साथ जल्दी जल्दी खो। लियो। कना बुझाई मूस जी का खाई है। हां ले पार्टनर तू खोले। गरम है कि नहीं? यार दही हमरो दी है। देखो। गरम है कि हाँ। पका देते। दे चाची खाली भाई। हाँ। एगो सुताता मिलता देता। ओ दही ने ला ना सुखल का मिरचाई ना दे। हम नहीं जाऊं जो। ये तो बात सही है। दही की है त की करबी जा। जा। कोई थौली के बोलिए न सुना कि अपना तंता आइए तब तक। चाची दे। आब कथी भेलै रे बाजर खसुआ? रे साहब तो बैठ ले। बैठ। हाँ। चूल्हे में घुस जेबे। ताली वो चाची गए मिलता है जे ना। अरे लो भाई है। काकी तू चाचा कचरी दे दही लोहा के। अच्छा दऽ दै छियै। दे दे। नहीं हमरा खाए के मन करी हो न दियो ने बेटी। तार मार बुझे दे लो। दे दे। ए चाची मिठाई मंगे नहीं तो नुंगिया मिठाई दियो की? तब बांध पकड़ते। बौआ फूलो। अरे हमरा रात में तो लियो। दऽ दियौ। हम नहीं लेबे, हम नहीं लेबे। हे नहीं लू। ताती, हाँ। एते बढ़िया स्वाद लगी है। आहा। चटनी से खाते छियै हैं? नहीं, हम तो मिलता ही है, लेकिन ताते में बड़ बढ़िया लगे थे। हे, दूटा कच दू तीन टा आरो दही एकरा। लेबै। बोला तो हमरा लेबे तो मन नहीं है ताले। ले लै छियै तऽ। दही न बड़ बड़ मुँह दऽ लगै। दही न। हाँ। गरम गरम लेबे। आरो किछु लेबे? ओ ढकार जका हो गेलै हैं पाना कहना तोहर बुआ आ हम कनी अबै छी। हाँ, होते होते। पहिले छी बाइक लगा देने। दोनों बात ना दो ना। दे दे दे। ताले हम खाते थे ना। कहलियै रे तोतला। ताती। कहलियै हम हाथ धो के अबै छी। तो दोनों में पूछे तो दोनों बात ना। खाय के मन तऽ आरो खा लिए, हम अबै छी तुरंत। हाँ, होते। ए बुआ फूलो। जानना ले ना जानना। तोरा सब चकचक नहीं हो बुझले? ए अपना बुढ़िया चकचक नहीं आ दूसरा का चकचक नहीं। ऐसी बात में ताहे लगा चुका दो। हाँ, तेला धंधला चले थे बुलिया। अच्छा बा। तो हम तो तुपबे तरफ ना। सब कुछ भा गेलै? हाँ, भा गेलै। आर कुछ ले बोला? हाँ, हम ना ले बुझाई बुलिया, बहुत खा लियो। कई रुपया बोलो के माई? 51 गो रुपया भेल। ला, हाँ, 51 गो रुपया। 51 गो रुपया? हाँ। तो 51 गो रुपया है ना? हमारे दोस्त का बाबूजी तो थोड़े मुंह पे मार दो, बोला तो बात नहीं कर। ए जल्दी से पैसा धर। हाँ, तो पैसा दे थी ना, हाथ धोई चले या। हाँ, तो तू पहले ला ना पैसा। हम लोग पैसा हुए देते ना। आप कौन दोस्त हो कहाँ? आधा घंटा हो गेल, अखन तक कहाँ आयल हो? आधा घंटा तो भ गेलै। आधा घंटा से बेसी भ गेलै। हाँ तो देबी कि नहीं देबी तू? देबौ ना तो लूट ना, आधे घंटा भेलै ना। ले तो रुके छु। लूट नजर देने नहीं है। चली के कोनो ये माल वो माल वाला आदमी बुद्धि थी सीधे रुपया मुंह पर मार थती दियो हम। निकाल पैसा अखने के अखने। हम देखो फूल अच्छा रे ललहा, ये तखन तक तू तो पोपो जे केने छे तो पैसा के दे तोहर बाप? हैं, जल्दी से पैसा निकाल। ए हमारे बाप के नाम न ले खाते थे जाई जाई दियो। तो तोर दादा के नाम लो। दादा तो कथी थोड़ा तो जल्दी खा लेबे तो हम खा लेली। वो हमरा पैसा न है, कथी करबी तू? कथी तो कथी दी? करबो कथी करबी? गमाय रुक रुक। आ जाई जाई दियो। गमाय कथी छोड़, जल्दी आ। कथी तो कथी ता? 51 रुपया के सवाल है तो वो छोड़ दो। अच्छा छोड़ तू छोड़। जाई दादी जाई दादा तो आई जाई। तोरा जब पैसा नहीं छलो तो तू कचरी खेला हकिन। दादी फुसले केला, फुसले केला तू गा। सुनता। हां बोल। हम न ललिए था उतार तो हमरा जबरदस्ती दिया देले। ए दादी जाई जा। ये दूरा दरवाजा बाहर कर। हां। अब देख ना प्लेट न हो आरो प्लेट हो अंदर घुमला दे लाख भर। हां सब प्लेट भर, नहीं तो न फुच्चा हो से झाड़ देबो, से बात समझ ले। दे दो दे दियो चलो वो तो मालिक है। जल्दी कर, सब तोहरा के छोड़े हुए हम। चल जल्दी बाहर। अगर फुला अगर तो मजा में है रखना बता हमारा अपन भाग दे। ए या देखी आंख गड़ोए में ई जाके मजिए लंबा। हैं तू मज लिए नहीं तो तोर मुंह फोड़ देबो। ए हमर मुंह फोड़ देती दादी, हमर मुंह नालिया जाय के फोड़ देती। झुरकी उखाड़ देबो हम। तो न तो मैं बात बने जा तोरा के ने है तो बाहर दियो दे तोरा तो बड़ा डर लगियो। जल्दी कर। सार साहब जबरदस्ती थी आ जल्दी आ जल्दी थोड़ा हमरे तरफ से थोड़ा हमरे तरफ से थोड़ा देना बाप से जोतान रहा है। थार सब नहीं तो हमरा खोता दे तेल देल। अब जल्दी ना देना तो दे वो बर्तन में में लोट देती तो जल्दी जोतान में दाम तरी थार हमारी झांस तक धो देलते। थार पतरे में तो पूरे पे ये हम आई तो तलरी तोड़ न देलू तो बुद्धि आई। नमस्कार, जो अहाँ सबके ई वीडियो नीक लागल है त जरूर लाइक शेयर सब्सक्राइब करब। हाँ, आ लाल बटन दबाव क नहीं भूला।